एको के सारा नहीं छोड़बो, कुट्टी कुट्टी सब सार के काटि देबो। आइ फरिया ले हमरा संगे। आइ आगे देखे नहीं छी अहाँ। आइ हे भगवान, हो भगवान, ई चारो महीना में बकरी वाली सब हमरा चैन न रहे देत। जाले नहीं जबै खेत के देखे, एगो ना बाली नाली रहे देतै। ई मुझौसी बकरी वाली सब पोस लेतौ भरि भरि घर आ कहतौ बापे पुते नामे दोसरे के खेत में चरा के आ बकरी पोस ले बलू। हम आइ तऽ जाइ छी धपा के, आइ जेकरा पैलियै तेकरा आइ मुर्गी नहि छिपिटबी, खेते में लसेरबी आइ। चल आइ। थाकि गेली कोदारि पारिते पारिते, प्यासो लागि गेल। ये मांगे, अब तो दूटा कोन बनबै के बाकिए है, आधा तो बनलिए। की करबै, धीरे धीरे बना लै छै। माटी बैठिया है। आगे बजनिया, मर्दावा छही से कोदारि पारी छही? गदैया गदैया, हमरा तऽ बुझाय तू तऽ मर्दावो सबके फेल कऽ देबही। आइए, अपन काम करे में कथी के लाज? आइ बूढ़ भऽ गेलियै, नाक लगले है तऽ। आगे बजनिया, के तोरा एते हिम्मत कि तू हमरा एहन बात कहबे बजनिया? तऽ अहाँके एते हिम्मत कि अहाँ हमरा बाज कहब? आइ आब हम बाज नहि रहि गेल छी से बाज कहै छी? बाप रे बा, कय गो जन्मा लेल हा दिया पुता से तोरा हम बझिनिया नहि कहियो? आइए, हमरा नहि भेलै तऽ कथी? आइ हमरा छोटकी के हेतै ने तऽ हमरे ने कहेतै उ, अहाँके तऽ नहि कहेत। गे गे, दोसर जन्मै तू तै पर घमंड करै छे? भाक बझिनिया, तू की जाने गेली दुनिया के रीत? दोसर दोसरे कहाइ छै, अपन नहि होइ छै कहियो। आइए, हमरा कोई से नहीं हेतै, बुझलियै? लेकिन माय तऽ हमरे कहते ने, उ हमरा लागी उहे बहुते है, बुझलियै? तऽ हम ई चीज बुझै छियौ बझिनिया, तोरा ई माय कहावे के जे सपना हौ न, सेहो न तोरा पूरा होतो। हे, हमरा खेत में जे है से नहीं बाजू, बुझलियै? न तऽ बहुते खराब है। एगो टांग तऽ टूटले है, दोसरो टांग तोड़ दे, बुझलियै? हे, निमन से रह बझिनिया, देखबौ देखबौ। हाँ हाँ, जा। केना मतर कहै छौ। उनटले खे हमरे खेत में आबि के उनटले हमरे अनाज सनाब सुनबे हबे तऽ। हे भगवान, इहे बजनिया के कलंक हटावे खातिर हम अपन घर वाला के दोसर शादी करौली, तैयो ई सब हमरा बजनिया कहिते है। हम कथी करू भगवान? ठीक है, ओकरा सबके मुँह है तऽ हमरा बजनिया कहे। ई तऽ नहीं है कि एकरा आरके कहला से हम जहर महुर खा के मरि जेबै। नहीं नहीं, ई सब हमरा जते ताना मारे है ना, जते तड़पावे है ना, एक न एक दिन एकरा आरके देखाइए देबै कि हमर छोटकी के जलमन हमरा एक न एक दिन माय कहबे करतै। नहीं नहीं, हमरा विश्वास है कि ओकर संतान वो अपना माइयो से बढ़ के हमरा मानतै। एकरा सबके ओहि दिन देखेबै हम। पूरा मूड खराब कऽ देलक हमर। आब तऽ एको रत्ती कामो करैके नहि मन करऽ। कतऽसँ नेंगरी बुढ़िया चलि एलै। छोटकी, छोटकी। हाँ दीदी। कहलियो। हाँ दीदी। दुनू प्राणी घर में तऽ नहीं ने छौ? नहीं है घर में। सुन न, हम जे कहने रहियो उ बात पठिया से केलही कि नहीं केलही? हाँ दीदी, बात तो केने रहिए, उ तो हमर बात माने ला तैयारे नहीं है, तो हम कथी करू? नहीं मानतो कि ओकरा प्यार में तो पठिया डूबि गेल छो, तो तोहर बात केना मानतो? ये दीदी, अब केना हेतै? अब कथी करऽ पड़तै? ओकरा कथी करऽ पड़तै गए? ओकरा अपना बस में करे के लागी मोहनी लगावे पड़तो, तबे तोरा मुट्ठी में आ तोरा काबू में एतो, न त नहीं। दीदी, मोहनी केकरा कहै है आ मोहनी लगा के होई ही कथी? गए बुद्धू, सही में तू साफ बुद्धू छी। मोहनी जे लगेबी ना तो पठिया के तू जे कहबी ना से करतो। जतऽ कहबी जाय ला ओतऽ जतो, जतऽ कहबी नहीं जाय के लागी ओतऽ नहीं जतो, आ जखुन मन तखुन तोरे पास रहतो। आ गोरो कबे जाय ने तो गोरो जाय देतै। गोरो जाय तो तू कहलियो तो तू जे जे कहबी से से करतो, सब तोहर कहल करतो। दीदी एहिके लागी कथी करऽ पड़तै? हम उहो करऽ ला तैयार छियै। एहिके लागी किछो नहीं करऽ पड़तो, कनी मनी ढौआ खर्चा होतो आ काम भऽ जेतो। ये दीदी कते खर्च करऽ पड़तै कहू ना? कते? 3000 में भऽ जेतो। 3000? ये दीदी हमरा ला तो नहीं है, अहीं दऽ दियौ ना। देखी ना हमरा ला ढौआ रहे, हम नून तेल में खर्चा कऽ लेली तऽ हमरा ला नहीं है। रुकू दीदी, हमर दादा के जेबू में देख के अबै छी, होते तऽ अभी ते दऽ देब। होते होते जा जो न धोछिया ही बेटी, तोहर तऽ घरे फरे पछाड़ी तऽ लगल छौ, खाली तू हमरा इशारा पर नचैत रह आ हमर तमाशा देखी हम करै छियै कथी। कैला न कते टाइम लगबै छै? चलि एली दीदी। लो दीदी लो। आ ई बात नहीं केकरो ला नहीं बाजब कि मर्दवा के जेबू में से पैसा चोरेलिए। हम पागल छी, हम कैले दोसर ला बाजू? ले हम जाइ छी तोरा काम पछाड़ी लागेला। हेतै लग जाओ। कोमर जाओ, ई तऽ फेर हैं एहि घरमे घुसि जाइ छै, देखल जाइ छै। कतऽ गेलै काका? भोकुओ पर नहि चढ़ालकै। जान छोड़बै एनरे का होतै बोला। चलो अरे बाप रे बाप, केहन से फैला पड़ गेल रे दादा। तखनी से हमरा रेड़ते है, दौगबिते दौगबिते हमरा दम फुला देलक। देखै छी मौगी सबके चाय भनसा कऽ लेले है, पत्ता के छोड़ देले है, ओहने सब चीज करते बुढ़िए, ई सब खाली कहतै आ सुततै। आय आगे देखे नहीं छियै अहाँ? आय हे भगवान, सब तऽ हे हाँ। हे, के छी अहाँ ये? उल्टा हमही नहि देखै छियै। हमरा घर में आके बैठल छी मरद पुरुख बाटे, लाज नहि लगैया कनिको? ये समझे हम छी, हमरा नहीं चिन्है छी अहाँ। आय सौंसे तऽ धऽ देलियै गर्दा पत्ता कथी कथी सब, हे भगवान। आय हम के जानी एलियै अनहार घर में अहाँ नुकाल छी। चलू तऽ भाड़ा निकलू तऽ। कैला अहाँ नुकाल छी चोरी छै? अरे ओ शिवा पगलबा गेलै की है? हाँ, निकलू ना। आबै छी। कहै छी तऽ ना सुनै अरे आबै छी। निकलू ना। निकलै छी। एक आदमी कहै छी तऽ अहाँके दिमाग में ना घुसैया। अरे एते काकी, टाइम हमरा लगतै। दिमाग में नहीं घुसैया। आया समधी, ये केहन छी अहाँ ये? कैला हमरा घर में घुसल छलियै से कहू तऽ? है तऽ हमरा सिहनता है अहाँ घर में घुसके। है ओ तऽ शिवा पगला हवा के चलते हम बर्बाद भऽ गेली। भोरे से खेहारिते है उ, ताहि दुआरे ओकरा घुरचिया के घर में नुका रहलियै हम। हाँ हाँ समधी, हम सबटा बात बुझै छी। झूठ बेसी बाजै के कोशिश नहीं करू। पकड़ा गेलियै तऽ झूठ बाजै छी। अहाँके बहाना नहीं बुझै छी, हमरा घर में चोरी करे लागी अहाँ ढुकल छलियै से। है समझेली, अहाँके माल जाल के घर में हम कथी चोरी करे जायब? उ कुट्टी काटे वाला गरास आय, अब तो हमें दिने देखा रहा। उल्टे गाल बजबै छी ये समधी, हम नहीं कोनो जानै छी अहाँ जमाना के चोर छी से। पैरा तक छली कि कब बुढ़िया घर से निकलती से हम जाके घर में ही होरा करब। हो बाप हो बाप, ई तऽ दिने देखा रहा हमरा फंसा बचाए हाथ दे। ओ एकरा माल घर में कथी है जे हम दिने देखा रहा चोरा लेबै? आ जमाना के चोर हम कहिया अहाँ सुनलियै ये? अहाँ के कान में सांप ढुक जाओ, जोंक ढुक जाओ, अहाँ के कान में कीड़ा फड़ा। हे हे, ओतऽ नौटंकी नहि करू। हमरा कथी नौटंकी कऽ कऽ के पति अबै छी? जाइ छी अहाँके बेटी के उपराग देबै तब अहाँके बुझाइत की। समझी जाओ, अहूँ एते पर उतरि गेली। आय आ हमरा बेटी के जब कह लोक एहि गांव के समाज हमरा की कहत से कहू तऽ? की कहत से अहाँके नुकाय से पहिले सोचे चाही नहीं समझी? अच्छा, अच्छा धोखा भेल हमरा से, हम गलती कैली जे नुका गेली अहाँ घर में, हम गोर लगै छी, ई बात सब नहि बाजब। हम कहबे करब चार गोरा के बीच में अहाँ हमरा घरे चोरी करे आयल छलियै, कतऽ गेल? ए, ए, समझी नी, हे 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 गोर लगै छी हम। सार आइ एको का के सार आइ छोड़बो, कुट्टी कुट्टी सब सार के काटि देबो। आइ फरियाले हमरा संगे सार ओकरा केला मारही, कमजोर आदमी के तू मारबही केला? मर्दाबा छै तऽ हमरा संगे फरियो। अबै छियो आइ सार। एकोटा सार के नहीं छोड़बी आइ। भैया भैया भैया, कतऽ जाइ छी होने ओते तमसा के? आन्हर छै आन्हर, देखै छी खून खून आबैत बढ़ल आ तू कहै छी कहाँ कतौ मारि होय। हे भैया, हम ओ चौड़िया से अबै छियै, कहाँ झगड़ा लड़ाई होय है? झूठे कहाँ परेशान होइ छी, कोई छबो न छेले ओतऽ। तू डराइ छी तऽ तू जो घरे, जो घर में चूड़ी पहन के बैठे है, मंगला बेटा के खून करके हम छोड़ देबै? जो भाग भाग हमरा सामने से। हे भैया, जे हिसाब से अहाँ बोलै छियै ने, लगे दोसर के बाद में खून कर दे, पहिले अहें के कह देत। भाग ले, भाग ले, नहीं देख बेटा तोरे फ्रेंड फाड़ देबै हम, भाग ले। हे माय, हमरो कपार हम फोड़ देबू तऽ सनका लगे। बीच में अबे टांग अरबेला टंगड़ी ने हम तोड़ देलिया ना तऽ फेन कहिला। हे भगवान, ई ठीक की हेतै? दिन पर दिन तऽ बिगड़ले जाइ है, चोरी में जाके ककरो खूनो कऽ देतै। एकरा आगू में रहतै तऽ हमरो कपार फाड़ि देतै। माय गे, पैसा हम अही जींस में धैने रहिए, भेटबो नहीं करी है। पैसा लऽ लेलकी के? देखी तऽ, वाह, 3000 रुपया रखने छलिए। ई 10-20 रुपया के बात रहते तो कोनो बात हो, ई 3000 के बात है। के लऽ लेलकी पैसा? भुंटिए, भुंटिए। हाँ हे, कहिया ओते चिकरै छियै? हमरा जेबी में से आधवा निकाल लिया। ये हम कथी करबै ढौआ लके से? अहाँ के जेबू में से हम निकालब ढौआ? तऽ जेबी में से धौआ के लऽ गेल होते? अहीं सब लेने होबै ने कोनो काम करऽ के लागी। ये हम कथी करबै ढौआ लके? बुझाइए जटके दीदी होत लेने, उहे कारोबार बेसी करे है नै, तऽ उहे लेने हैत। अहाँ देखलियो ओकरा लैत से ओकर नाम अहाँ लगबै छियै? नहीं नहीं, अहाँ के कहे के मतलब कथी? हमें ढौआ चोरा लेलिए, हमरा चोरनिया समझै छियै? तऽ घर में रही के भरि दिन, तऽ उ तऽ खेत में रहे, तऽ उ धौआ कभी लेते से कहू तऽ। हाँ, हम मान लिए कि उ भरि दिन खेत में रहे, रात के तो घरे आबे, तो उ चोरी होते राते में केने नहीं कि अहाँ के देखा के चोरी करत? अते दिन से घर में से पैसा चोरेबे नहीं कर छले कोई, अब तो तुरंते तुरंते हेराई पैसा। हाय, कथी भेलै? गलत हल्ला कर छै। कथी कथी होते? घर में से धौआ हेरा गेलै। आइयो, घर में से ढोआ कतऽ हरा जेतै? अहाँ अपने कोनो काम में हेबै उठौने, बुझले, अहाँके याद नहीं हैत। हाँ, हम पागल छियै ने ती धौआ उठा लेबै हमरा ध्यान नहीं रहते? अहाँ दुनू कोई के कहै छी ती धौआ लेने छी, बेगरता कैने छी तऽ कहि दू, हम कुछो नहीं कहब। ये दीदी, कहम ना लेने छियै तऽ केना ओते बात बढ़बै छियै? आगे छोटकी, तू केना एहन बात बाजि देली? तू हमरा देखली लैत आइ से हम कहि दिए लेने छियै? दीदी, अहाँ केना झूठ बजै छी? अहाँ फोन पर नहीं कहिए चाची के कि हम एगो नयका साड़ी किनम, तऽ अही लेने होबै ढौआ नहीं कि दोसर के लऽ लेतै? देखी छोटकी, हमरा पर झूठे फुटके चोरी के इल्जाम नहीं लगो, बुझलिए? अगर हम लेते तऽ नहीं कहते अपन घर वाला के से हम लेने छी पैसा। दुनू कोई चुप, मुआ थुथु नहीं कर। पैसा हेरा गेलै ओहि लागी टेंशन नहीं, लेकिन घर में हल्ला नहीं कर। हम नहीं लेने छी पैसा। उ कहे हम नहीं लेने छी, उ कहे हम नहीं लेने छी, तो पैसा बिला गेलै अपने मने। हमहूँ नहीं पैसा खर्चा कतू कैने छियै, साला समझ में नहीं आबि रहल है, घर में भऽ रहल है की।